मूंग के तोरी तोरी चोखा हम बनेबै, मूंग के तोरी तोरी चोखा हम बनेबै, अंगना में बैस कऽ भरि थारी खेबै, अंगना में बैस कऽ भरि थारी खेबै। मूंग के चोखा आ रोटी हमरा बड्ड पसन्द, बड्ड पसन्द। ताहि दुआरे हम अपन सैके कहलियै से हमरा मूंग छीट दिया खेत में। अरे कतबो नसीब जरि जेतै तऽ 2 किलो तऽ जरूर होतै। आँय, आ देखियौ हैया एक छिट्टा मूंग तोड़लियै हन, आ आब जे है तोड़ि कऽ जेबै तब घर पर मूंग के चोखा रोटी बना कऽ प्रेम से खेबै। एतबे नहि, मूंग के दालि अते फायदेमंद होइ छै, सब दालि से निरोग होइ छै। सबटा मूंग झरे छलनि खेत में। दोस्तीनी छियै यै, ये दोस्तीनी, ये दोस्तीनी यै, ये दोस्तीनी, ये दरभंगा वाली दोस्तीनी यै। की भेल ये? कथी लए एते आकाशल पियासल दौड़ै लेलियै? ये दोस्तीनी यै, ये चलू ना हमरा घरे। अहाँ घरे? हाँ, चलू ना दौड़ के। की भेल जे बोलू ना की? ये चलू ना हम घर पर आके बतायब। गे दैया, कथी भऽ गेलै? ये चलू ना दौड़ के। कहली कि तोड़ि लेतै तऽ घर पर नहा सोना ये छोड़ू ई सब, पहिने चलू हमरा घर पर यहाँ। चलू ने दोस्तीनी, ये चलू ने, ये केना करै छी, चलू ना। दोस्तीनी, कनी मूंग लऽ लू ना, तोरा लिए हन अहाँ हमरा कुछ दै छी तऽ लऽ लिअ ना कनी। ये सब छोड़ू ना लिअ ना कनी, पहिले। लऽ लिअ ना कनी। हाँ, हमरा नहीं नीक लगे उ सब। ये चलू ना पहिने घर पर। घर पर? हाँ, हाँ, ये चलू ना। खेत में से जो कोई लऽ जेता? क्यों नहीं लऽ के जते, छोड़ दियौ ना, बाद में लऽ जायब। आँय? चलू। ए, आय, के सब छी? बाप रे बाप, केना उड़ल फिरे हे? आय, कनिको जे है से लाजो शरम होइ छै। आ भागो भैंसुर के देख देख देखी केना उड़ल फिरे, छट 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 करने फिरे। आय, देश खटे है ना के जगह कोनो गांव में हेबे नहीं है, और मौगी सब, और मौगी सब हेबे नहीं है। आय, उड़ल फिरे आ उड़तै केना नहीं? जकर एकरा सबके घर वाला जे विदेश खटे तै पर उड़ल फिरे है ने। आ एक दिना जे दोस्ती में कुश्ती हेतै तब पता चलतै, तब पता। कुछ समझ में नहीं आवे है दोस्तीनी, हमरा कथी ला बोला के लेलखिन, आ बोलबो नहीं करे ये दोस्तीनी। ये दोस्तीनी देखियो कथी ला बोला के हम आके ले लिया, आम चूड़ा खाए लागी। गई माय, आम चूड़ा खाए ला हमरा? हाँ, हमर माय पठा देलकी आम आ चूड़ा। गे दैया, तऽ हमरा घर पर भेज दीदी, कोन जरूरी छलै दोस्तीनी हमरा आया देखी, आँय? घर पर तऽ हम देबे करब अहाँके, आ सबसे पहिने आम चूड़ा खा लू। ये दोस्तीनी, हाँ, बड़ा लाल लाल आम है ये, अहाँके बाबू के गाछ में है फड़ल? हाँ, हमर भाई सब सब साल रोपी छै गाछी, बुझलियै, आ खूब फड़ै छै। खेत में चढ़ के पथिया चलि एलियै हन, कोई लयो नहीं जाए। आ क्यों नहीं लेती, के लेतै? कनी कहली कि अखन नहाय सोने में केना खाइए। ये खाल न दोस्ती, ये कनिया देख देख। दोस्तीनी सुनू ना। हाँ। कहली कि घर गई माय, कते कते धऽ दे दोस्तीनी। देख देख केना निकालै छी। नहीं नहीं नहीं। हाँ, खेबै। ये दोस्ती नहीं ये खाना किया के लाज लगे, किया लाज लगे? बुझियो अहीं के घर दुआर या। हम कोनो नहीं बुझै छियै। खाबो। कह दैया, कह दैया। आम दै छी छिल छिल के हम। तऽ यहाँ के खाय पड़त। देखी तऽ हमर घर दुआर हम तऽ खैबे कर, पहिने अहाँ खाउ ना। दोस्तीनी, अच्छा, आँय? राखू एकरा उम्हर राखू। ला। आँय, उम्हर कर दियौ। गदैया गदैया। बुझियौ देखियौ। अहाँ एहि खातिर हमरा ओहि खेत से बोला के लेलियै नहीं ये दोस्ती? हाँ। आँय? आ या हमरा घर पर भेज दितियै तऽ कोन अथी छलै, आँय? ए, लोग सब जे देखैत रहे अपना दुनू के एते दोस्ती छै, प्रेम छै, तऽ धोछ सबके धोछ लगैत रहै छै, कते देख के जरत रहै छै, नहि से तऽ देखै सही छियै? कहै छियै। आँय? अपना सबके देखो तऽ कते गाँव के जे छै लोग सब तकर सबके जरन होइत रहै। जर के की होतै? कुछ नहीं होतै। हाँ। जरे वाला जेते रहतै, खाय वाला खाइते रहतै। खाउ ना दोस्ती या। दोस्ती, अब जब अहाँ कहै छियै एते प्रेम से तऽ ला ला, अहाँ खाए लै छी। खा लू, आरो दै छी सोचि सोचि। आ हम सोने जाइ छी, भऽ खैने गेलै जाउ। दोस्तीनी, भऽ गेलै। देख तऽ कते गुद्दा छै यार, नहि कते कते आरो सोचि दै छी हम। खाउ अहाँ, भरि पेट खाउ अहाँ, जते मन है तते खाउ। माँ दोस्तीनी। आँय? हे, कहै छी अहाँके जे दोस्त आयत तऽ कहतै कहाँ चलि गेलै? ए, आ कोनो दोस्त के पता नहीं छै से दोस्ती नहीं लग गेल होतै, आ कोनो मेल नहीं देखै छी से दोस्त। लेकिन एगो बात है दोस्तीनी, हमरा जे यहाँ मुँह के बात केना बुझि जाइ छियै, केना हमर दिल के हाल बुझि जाइ छियै ये? केना नहि आब बुझबै नहि दियौ, दिल के आब नहि दियौ हाल? दोस्तीनी, आब नहि दियौ, भऽ गेलै, खाउ भऽ गेलै, पहिले। भऽ गेलै। खाओ मत ई बैसल रहै कहली छी। आँय? कि चूड़ा आम तऽ सही में एबरी हम मेहमानो नहि केलिए छै। की कहै छै, हमर भात हो जाए बड़ जरम जरला। तते ने हमरा माय से झगड़ा ओ करो छोड़ू ने भाई बजा दोस्ती नहीं है ना कोन दिन अहाँके काम देत आय दस्तिनी कनि खा लेती अहाँ खाउ न पहिने अहाँ खा लिअ ने। नहि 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 खाउ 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 खा ली देखी तऽ पहिने अहाँ खाउ हमरा घरे अहाँ आयल छी अच्छा, ठीक। अहाँके पहिने खियाब तब ने हम हाँ खबै हम जेना मेहमान मेहमानो से बढ़ि के अहाँ छी हमरा लागी अहाँ हमरा लागी तऽ छी भगवान केहन लगैया गय माँ गय दस्तिनी कोन आम है जेहन सुआद है मालदह आप अनेक किसिमभोग आ अमरपाली आम से आम छै तो हमरा माय इहे आम से पठा देलकै या खाली दोस्ती ने चल लिखावा आरो सुई दै छी आ नहीं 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 एके को एके को एके को एके को एके को हम नहि खाब आब नहि खाब दस्तिनी भऽ गेलै भऽ गेलै अहाँके खाइए पड़त से कहि दै छी हम खा लू पहिने जल्दी अहाँ खाउ गदैया गदैया दस्तिनी आय आब हम नहि खायब बस बस करू बस करू लू। पानी लेने अबै छी अहाँ लागि ठीक इधर धऽ दिअ पानी लेने अबै छी कते हमर दोस्तिनी हमरा माने है गदिया गदिया बुझाइ जेना कि आब हमरा बस्तर जेना अपने खाना हो जेतै गे माय गे माय आब हम कहाँ जाउ की करू एना करै छी हाथो नहि धोलियै दस्तिनियो हमर घर है एहन बनेना कल है एक कोस में बनेने एतऽ सुनता की कहतै बुझाइ जेना आदमी भस्तोरे भऽ जायत केम्हर जाउ केम्हर जाउ हमरा चलैके शक्ति नहि बुझाइए हमरा आममे जे है आम बुझाइए गैस बना देलकै हमरा पेट खराब कहाँ जाउ कहाँ जाउ गे दैया गे दैया हमरा आब चलके एहन करै छी ओतै बैस जाइ छै ओतै बैस जाइ छै दोस्ती नहि हमर नहि है एहन नहि करै छै हँ एहि डोपमे बैस जाइ छै नहि कोइ बुझतै हँ बज्जर खसुआ कते गैस बनि गेलै एहन नहि होइ कि हमर दोस्ती नहि अबै अरे बाप रे बाप रे गदिया गदिया कतऽ जाउ कतऽ जाउ अते पैस रहै छै चुपचाप हँ नहि तऽ हम चलि जेबै तऽ कतऽ हमरे नाम लागि जेतै हँ दोस्ती नहीं पानी लू ये लू पानी की भेल दोस्तीनी कुछ नहि दोस्तीनी अहाँ ना भरि पेट आम एते खिया देलियै जे बुझा है जेना कि आब आब हम आ दोस्तीनी गदिया गदिया गई मार गया मार अरे चुड़ैल के जाके के हाइक दल की गदिया गदिया दोस्तीनी अहाँ नहीं देखले कि के हाइक दल कहिया आय बुझबो नहीं कर छी दोस्तीनी नहीं दोस्तीनी आ की जाने गेलियै के फिर देलकै यहाँ के माय के चुली ले जाके घिना देल के कोन धोचवा के बेटा सब भाग देल के धोछिनिया के सोगी सब नहीं तक जो तोरा सोग लाग जेतौ गे दोस्तीनी हां दोस्तीनी कैला गारि पढ़ै छियै हगि देन होतै कोइ ये किया नहीं गाय पर मारे मोह कोई छै आय एको बाजी नहीं सोचल के एला खाना पीना बनबै छै केना हगि देल के चुली ले जाके पोछि कऽ फेंक दियौ आ गारि नहि पढ़ियौ हाँ पोछ के फेंक दे धोछ हम लगा देबै सोगी के धिया पुता के हैं कन्ना हाँ पोछ के फेंक दै छी ये तो तीन ये ये के देखतिए ने हूँ हैं आब ने कहीं हमरा गैस छूटे ने तऽ पूछि जेतै कहीं कहली दोस्तीनी हाँ ये दोस्तीनी गई माँ के ढकार हुए दोस्तीनी हाँ कहली आरो खबै नहि दोस्तीनी ये की कथी बिगाड़ देने छियै जा के तू निकलली तऽ हाइक में के चलि गेल कहली कि आब हम चलै छी भरि पेट जे खा लेलियै ने जे बुझाइ हम मन हमरा आब कि सूती कहली कि होत तऽ कखनो हमरा खेत से मूंग पथिया उठा कऽ कनि घर दऽ आयब ए दोस्तीनी तऽ सुति रहू ना नहि एतऽ नहि सुतब एतऽ नहि जा। सुतब किएकि एतऽ जे सुतब तऽ हम बदनाम भऽ जायब आ के कहतै कि एते खा लेलकै आ हेक देलकै चलि जाइ छै झगड़ा दुनू दस्तीनी में झगड़ा हो जाए आय बुझे तो सही बात कहली अहाँ। हक देले एहन छै मगर है कि बुझल के तकर हम कदी दस्तीनी से झगड़ा कऽ लेबै हम झगड़ा कऽ वाली नहीं छियै गार ने खाली पढ़बै अरे फुटा देबै हम आ गाली नहीं पढ़बै धसवा दक्षिणिया के जन्म सजा के है के मुझे चल गेल गा गदैया गदैया केना हम साफ करी गई माय गे माय मारे हमरा मुंह के गे दैया कथी लऽ के साफ करिए। बुझा फेर फेर एम्हर कोइ नहि ना कतऽ फिर लै छी, कतऽ पर फिर लै छी। फूल के जे है से ककरो धिया पुता सब जे है से नहीं रह दैये फूल के। आँय धोसवा धोसबी के धिया पुता सबके देखबै तऽ मारि के फेंक देबै हम मारि के। आँय फूल फूलै है आ तुरंते तो ई के हेग रहल है हमरा दुहारि पर, ई दुहारि पर के हेग रहल है? आय के छी, के छी? आय आय के छी? बाजू ना गोक तारी। बाप रे, आय कते सरलहबा हगान हग के चलि गेल हन। आय मुँह नहि देख पाबलियै के छलै। आय साड़ी तऽ बुझाइ छलै हन ओकरे जकाँ, की कथी कहै छै ओ दरभंगा वाली जकाँ, पूरा घिना देलक हन। आय ओकरा तऽ छोड़बै नहि। हेलन हाय के छी, के छी? हम के छी? जरा चकलापुर वाली। हाय अहीं के दोस्ती नहीं आबि के देखियौ हे के चलि गेल, अहीं के दोस्ती नहीं हे के चलि गेल। हमर दोस्ती नहीं है। हाँ एकदम हम एतऽ बैठते छी जा। फूल गाछ के हम फूल गहज कमा रहल छी आ से है एतऽ है के चलि गेल। गई माय हाँ। गई माय सब करू। तो बुझाइ पड़ी हमरा घर हमर दोस्ती नहीं हगल कहिया। ए, के हगला से हम की जाने गेलू, लेकिन हमरा दुआर पर तऽ इएह हाइकते गेल हन। देखियौ चुआबिते गई गेलियै माय चुआबिते। गई माय। बाप रे। आ कते सत बरती बजै छलिया। जाओ पहिले ओकरा कहियो हमर गु आई हमरा दुआर पर से गु कतऽ साफ गेलिया, करतै। कतऽ गेलिया? गु साफ करतै। दोस्ती नहीं है। बाप रे बा, केहन केहन जनाना सब भऽ गेलै आइ काल्हि हन, केहन केहन भऽ गेलै। जतै ततै जे है से झाड़ा फिर दै है, जतै ततै छोड़बै नहि, छोड़बै नहि। छी तो सीढ़ी के हम छोड़बी नहीं। हाँ हाँ धोलू खूम के धोलू गु लगलिया ना। आहा धोलू धोलू ये कते सत वर्दी बनी छलिया ये से हम नहीं झाड़ा फिर लिया, हम नहीं देख लिया के कर दिया पुता सब भगल किया से ना लाज नहीं लगा दोस्ती नहीं ये बात कनियो बजै छी। आँय, दूर जा। हम नहीं सोचे छलिया कि ये नहीं थोस लगौनी से। आँय सो गई नहीं तन के कते झूठ बोलै छी गदैया गदैया। आँय या त झूठ के त कते धरब, कते धरब एते झूठ? आँय हमरा जे बाप गार रे पड़ै बाप। छी से हमरा गार नहि नहीं पड़ै। खाए जो थारी ने खाए ले त थारी ने छेड़ ले से छै। देखियौ, जे थारी ने खाइ गलत के बात छेड़ होलै। कहिया। आम में अहाँ कथी कह के देलियै छै? से ए हमरा पेट ओने खराब बात भऽ गेल। नहीं बाजू। हाँ, कहै नहि छै हमरा खाइ के जे मन आते त बर्दाश्त खाइ नहि लिअ। भेल। कहू तऽ, हाँ, एने एने आदमी के कहै छै निकटी हाथ के खाय, उकटी हाथ के नहीं खाय। आँय? आय, किया कहाँ नहि गेली? किया नहि कहाँ गेली? आय पोछी। केम्हर गेली? के हमरा दुआर पर झाड़ा फिरी? चल चलू पहिले साफ करू। साफ नहि होइया जतै ततै झाड़ा फिर देलियै। लाज रहतै त छोरा फिर त चूड़ी ल जाकऽ। हाय अहीं के करनी, अहीं के दोस्ती नहीं, अहीं के साफ करऽ पड़त। ए ओन बात बाज नहीं सकै छी। की आने बात बात भाई, किया की आने बात होई? हम झाड़ा फिर लिया। तऽ के फिरलकै? हम फिर ले झाड़ा। अहीं के दोस्ती नहीं झाड़ा फिर झाड़ा फिर के देख। से जबरदस्ती बुला के लेल के ओ। हम एगो आम के बदला हमरा एक छिपा चुराया। ए, तऽ तखन घुमा दौड़ल जाइ छलियै यहाँ आमे खाइ लए। आ से रिएक्शन कऽ गेलै तऽ एहिमे हमर की दोष? सही बात, आँय? ए, सही तऽ आम बात। के जाने गेलै के पेट थोड़ी बीमारी थोड़ी के की बीमारी? हाय तऽ अहाँ खिया ओते आम खिया देलियै। अहाँ के धो ले। हाय चलू दुनू गोरा। अब धो ले अहाँ के। आ इहे बताथिन एहिमे हमर दोष? नहि नहि, नहि, एकर दोष नहि छै। जैतै। अहाँ किया आम खियलियै ओकरा? ताहि आँय? दुआरे ए, हम की जाने गेलियै कि आम खती तऽ पेट थोड़ी बीमारी धरतै। चल चलू साफ ए, करू, भागऽ किया? चलू साफ करू, चलू साफ साफ करू करू छी, जल्दी। भागऽ किया? हे भगवान, अहाँ सब कथी देखै छी यौ सब्सक्राइबर बाबू? एहि दुआरे कहै छै कि कतौ कोइ किछु खियाबे तऽ नहि खाय। देखलियै हमर दोस्तीनी के? आँय दोस्तीनी के देखियौ कते दोस्ती छलै हन, आ जबरदस्ती हमरा मूँग खेत से बोला के लऽ एलै, आम चूड़ा खिया देलकै। आ पेटे तऽ छै, आँय आम जे छै रिएक्शन कऽ गेलै, पेट हमरा खराब भऽ गेल। आँय आ झाड़ा जे फिरा गेलै, ताहि खातिर देखलियै कते हमरा गारि पढ़लकै हन। आँय ताहि दुआरे आइ से जे छै दोस्ती टूटि गेलै। हाँ अहाँ सबके कहै छी ज्यादा दोस्ती नहि करब, नहि तऽ दोस्तीमे अहिना दरार पड़ि जाइ छै छोटा छोटा बातके कारण। आँय अगर भल दोस्ती नहि रहितै तऽ बातके झाँपि दितै। आ से देखियौ ओनाहितो भी गलती हमरो छलै। कहै छै जतबे पचा ओतबे खाय। आँय फाजुल जे खेबै तऽ इएह सब ने होत। ताहि दुआरे जे काम हम केलियनि अपने सब नहि